Hi friends, good morning all of you, नमस्कार आप सभी को, और मिलिए ढोरबा और बुधनी जी से। नमस्कार, अपने के गोड़ छू के प्रणाम कर रहल छी हम ढोरबा जी, और साथ में छथि हमर पार्टनर बुधनी जी। हम फिर से उपस्थित भऽ चुकल छी बीके मैथिली कॉमेडी पे। तो फिर अहाँ सब न्यू न्यू वीडियो देखे के लिए सब्सक्राइब करब जे सब नहीं केने छी, और अगर केने छी तो शेयर भी कर देब, ताकि अब हमर जतेक वीडियो है इनका चैनल पर लगातार आयत। और साथ में उधर लवरी देवी और कछुआ बस। हाँ, अब मिलिए लवरी देवी से। नमस्कार दर्शक बंधु, हम अहाँ सबके गोड़ छी गोड़ लगै छी। और केहन छी अहाँ सब? देख रहल छी अखन हम सब जा रहल छी शूटिंग प्लेस पे, तऽ एक झलक के नजारा अहाँ सबके देखा देलियै। जे सब चैनल के सब्सक्राइब कऽ देने छी तऽ बड नीक, बड बढ़िया। जे सब नहि केने छी कृपया करके ओ सब चैनल के सब्सक्राइब कऽ देब। एक से एक हिटगर चटगर आ नया नया वीडियो अहाँ सबके चैनल पे मिल जायत। सुनील जी, सुनील जी किधर आइए? नमस्ते सभी दर्शकों को। हाँ, हम सुनील पंडित अहाँ सबके ई जे बी के मैथिली पर जे हम काज कर रहल छी से अहाँ सब आशीर्वाद और लाइक कमेंट शेयर जरूर करब। कछुआ जी, कछुआ जी, अरे कछुआ जी थोड़ा कछुआ के चाल आ रही है कछुआ जी। धीरे धीरे बताइए। देखिए आपका चेहरा। प्रणाम दर्शक कहाँ बंधु। चली गई थी आप? हम गए थे चश्मा लेने के लिए। चश्मे बना ने चश्मा लेने के लिए। प्रणाम दर्शक बंधु, हम थी कछुआ। आए हमारी फिर से बी के मैथिली चैनल पर वीडियो बनवे ला आबि गेलूँ। आर एनाते प्यार दुलार दिया, आगे बढ़ाओ, हमारे के सब्सक्राइबर करू, चैनल के फॉलो करू, कमेंट करना, चैलेंज करू। ना ना गड़बड़ा गेलै। कमेंट करू जरूर, अहाँ जेहन जेहन अहाँके दिमाग में थीम आयल बोलू, ओनो हम करब हमे। अगर कोनो नया थीम छै अहाँ के दिमाग में तो कमेंट के माध्यम से जरूर जनाब। बढ़िया से बाजू ना। चलिए, बहुत बहुत धन्यवाद आप लोग को। और देखिए अब सब कलाकार अब शूटिंग स्थल पर आ चुका है। अभी एक लव मैरिज का एपिसोड चल रहा है, और ये बाबा मेरे गांव में बाबा महादेव का स्थान है, वहाँ पे अभी ढोरबा बुधनी जी का ये लव स्टोरी बनेगा। और आप लोग नजर गड़ाए रहिए और फिर सारा बात देखिए इस वीडियो में, नेक्स्ट एपिसोड में। ओके बाय, तो जय मिथिला, जय मैथिली। जय मैथिली।